अनुमति चाहब चौपाड़िसँ एगो कविता आओर एकटा गीत, लेकिन पहिले कविता एकटा, ओकर बाद एक राउंड में कऽ लिअ, कियाकि एकटा के सबके छै तऽ कनि हमरा पर आरोप। ठीक ठीक छै, ठीक छै। तऽ पहिले कविता। तऽ कविताके शीर्षक अछि जीवली जिंदगी। रौद आ छाह के बराबर अनुपात में मिज्झर कऽ के हम आ अहाँ जीवली अपन अपन हिस्सा केर जिंदगी। रौद आ छाह के बराबर अनुपात में मिज्झर कऽ के हम आ अहाँ जीवली अपन अपन हिस्सा केर जिंदगी। जिंदगी जे कखनो मिठगर, तितगर, खटगर आ नुनगर लगैत अछि। जिंदगी जे कखनो मिठगर, तितगर, खटगर आ नुनगर लगैत अछि। जिंदगी जाहिमे चिन्हार लोक कखनो अनचिन्हार आ अनचिन्हार लोक कखनो चिन्हार भऽ जाइत अछि। जिंदगी जाहिमे चिन्हार लोक कखनो अनचिन्हार आ अनचिन्हार लोक कखनो चिन्हार भऽ जाइत अछि। जिंदगी जाहिमे अरगन्नी पर टांगल प्राण, जिंदगी जाहिमे अरगन्नी पर टांगल प्राण बाट जोहैत अछि यमदूतक। आउ हम आ अहाँ, आउ हम आ अहाँ भीड़सँ फराक भऽ एकान्तमे चली। आउ हम आ अहाँ भीड़सँ फराक भऽ एकान्तमे चली। गंगा केर कछेरमे बैस एक दोसरके हाथ पकड़ि प्रेमक गीत गबैत जीव ली अपन अपन हिस्सा केर जिनगी।